कथी कथी न्यूजमे दैत रहै है। हर हमेशा कहै जे चीने से युद्ध होय वाला है तऽ पाकिस्तान से युद्ध होय वाला है। न्यूज वाला सब तऽ आओर बुझाय लड़ा देते, नहियो युद्ध होते तैयो युद्ध करवा देते। भैया प्रणाम। प्रणाम प्रणाम। ठीक छी बैस। ना? हाँ ठीक छी, बैस बैस बा। अरे अहाँ लेल हम सब बड़ मेहनत केलहुँ, की कहै छी भैया, बहुत बहुत अहाँ सब ला कही, लेकिन हमर अड़ोसी अड़ोसी पड़ोसी बहुते दिलासा देलक कि भाईके एते वोट देबै, लेकिन लास्टमे देखली भैया ठकि लेलका सब। की कहियो बौआ, उहे चिंता से तऽ हम तऽ खाना पीना नहि खा रहल छियो, शोक से लोक सबके देखै छियो तऽ हमरा आश्चर्य प्रणाम। लगै। खुश रहो बा, बैस बैस बैस। हम सब सोचलिया छाल कि भाई जीतते तऽ खूब मिठाई खायब, मुर्गा चलते, भोज चलते। की कहियो, की कहै छै? ई सार सबके पीछे दुनिया के रुपया हम खर्चा केली, जनता सबके पीछे। जेकरा पूछी सब कहे कि भैया तोरे वोट देबा, भैया तोरे वोट देबा। मुर्गा रे, दारू रे, रुपया रे, खूब खेली पीली, सार खेलक हमर आ वोट दऽ देलक दोसर के। हैं, एते बड़का हमरा साथ ना इंसाफी केलक। अच्छा अच्छा, चिंता नहीं करो चिंता भैया, नहीं करो भैया। अगला बेर दिल खोल के और एबा हम तोरा सबके साथे, आ जीतेबे करबा अगला बेर। बगल वाला जे छलै ठाढ़ तेकरा हम पछाड़ि देने छलियै। हाँ, से पहला बूथ पर के जे खुललै अथी पेटी, ओकरा पछाड़ि देने छलियै, लेकिन जभिए दूसरा बूथ पर के जे खुललो पेटी, मत पूछू, हमरा पछाड़ि देलकै। आ उ जे दू दुइये नंबर टा वोट से बुझी हारलियो, दुइये गो वोट से। तब बताओ। कोई छै बड़ा सदमा देखै छी, घर सब एकदम उदास लगने। तऽ कहलियै चल धूम धड़ाका डीजे बजतियै आ डीजे पर माला पहन के तब घुमतियै पूरा पंचायत। लेकिन की कहल, हारि गेलियै। सर सबके तऽ कते गाड़ी दै के हमरा मन करे हो जे मत पूछ। कहाँ गेलियै? 2 कप चाय बनाओ, अखन पानी 1 लोटा लऽ के आउ। बड़ा सदमा में छो, खाना पीना कुछ नहीं नीक लगे। नहीं नहीं, एहि बेर फिकर नहीं कर, अगला बेर तोरे जीतेबा। तोरे जीतेबा। हम सब सब गांव वाला एहि बेर विचार लेबै। दूर जाओ, की जीते आ की हमरा कोई जीते। हमरा तऽ आब देह में बुझू तऽ एकदम से गोइठा में ना सुनबै छै यार, तेना पुआर जकाँ धंधरा फेकैया हमरा, बुझलहुँ? गाँव घर में सर समाज में केकरो कोई नहीं, सब गाँवक पोता पोती कहै छलै कि नहीं नहीं दीदी एहि बेर हिनकरे वोट देबनि, एहि बेर हिनकरे जीतेबनि। कोनो धोछिया नहीं देलक साइ डाही देखो बिरारी छुछिया हमरा से के वोट। राति राति के हम पाइ बाँटलहुँ 2 आदमी से, अपने असगरे हम बाँटल से आयल गे, हमर से बाँटे आयल गे। कोन धोछिया के ना हम 5-5 सए के नमरी देने हम हाथ में गा, आँय? कोनो धोछिया के भोग नहीं हेतै, आ भोग भऽ जेतै, आ भोग भऽ जेतै। आ चुप पुछौ ना। सब यो कथी ला तू चुप टेंशन नहीं ले, हाँ? चेहरा हम पहचान लेलिए हन। खेलक हमर भरि ढीर के मुर्गा देखली, कते कते मुर्गा कटवा दिए, एक बेर में 20-20 किलो मुर्गा कटवा दिए कि सब जनता सब खेते मुर्गा दारू पीते, आँय? आ तब जाके देखी हमरा हरवा देलक। हम तऽ कहै छियै बाबा बैजनाथ के जे जे पुत खाओ कानी पुतरा टाटी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला हमरा से से ठेक ठेक के मुर्गा खेलकै आ वोट नहीं देलकै, तै पुत खाओ का सबके कहै छै मुर्गा जकाँ रोग भऽ जइहो पेट में, ओकरा पत्थर भऽ जइहो हेते हेते अच्छा गो। अच्छा, गुस्सा नहीं गोला हो, भऽ जइहो गुस्सा हेते नहीं हेते हो, गो। एनते होय है हाँ? इलेक्शन में, की करबै, विश्वास सबके जतबे है, लेकिन बौआ बाबा तू ही जाबा। बताता, हाँ। जे रुपया नहीं खर्चा केलकै, जे 4 आना चॉकलेट नहीं खेलकै से जीत गेलै, जीत गेलै। आ हम रुपया लाखों के लाखों बुकि देलियै खाय पिए के चक्कर में, घूमे के चक्कर में, आ से बुझे हम हारि गेलियै। आइए बौआ, अहाँ हमरा केना कहै छी जे चिंता नहीं करू, अहाँ केना नहीं हेत हमरा चिंता ये। सुइद पर रुपया उठेने रहियै। हाँ, ओतबे से तऽ हमहूँ सब नहि, देखलियै हाँ? छल। हमर से जे हमरा कोहबर घर में मुँह देखाय में, कोहबर घर में जे एगो चोरा के हमरा सासु ननैद से जे मंगलसूत्र अलग से हमर से देने रहे मुँह देखाय में 1 भरी के, जी, जी। से बेच लेली हम 60,000 में, उ रुपया देली हम घर वाला के इलेक्शन लड़े ले। कनी ने हाँ? चुनाव में रुपया पानी के तरह बहा देलियै रुपया के, आ से कहलियै जे जीतबै एहि बेर 5 वर्षी में, 5 वर्ष मुखिया बनबै, सब रुपया सूद समेत वसूलि लेबै, आ सेहो मन हमर पूरा नहि भेल। सब सार सब भरि ढीर खा लेलक आ कोई हमरा वोट नहि देलक। जी हुजूर, अच्छा। जी हुजूर सब करे जे बियाह धारी। आइ जाइ छियै, जकरा तऽ हमसब वोट दै जकरा पीछे छलियै चमचा बनल, ओ तऽ जीतिए गेलै हन। आ जाइ छियै चॉकलेटिया छौड़ाके उसकिएबै, ओकरा दियादमे बढ़िआँसँ लड़ेबै। आइयो अहाँके लग गाल पर हाथ दऽ कऽ सोचै छी की भेल? यौ दियाद हमर हारि नहि गेलै। हारि गेल तऽ कोनो अहाँ दियादके पार्टीमे छेली जे अपना सब जकरा वोट देलियै जकर पीछे छलियै से तऽ जीत नहि गेलै। चलू अपना सब जश्न मनाबै ला, फटाका खूब फोड़ै ला। हे हमरे घर के एके अंगना में रहै छै, हम केना फटाका फोड़बै यौ? की होतै, एक घरमे देखै छियै होइ है कना, ओहो तऽ अहाँके अंगना बाँटल हैत। चलू उठू, अब सोच नहि करू, चलू ठीके अपना सब कहै छै, फटाका हारले फोड़ै। तऽ उ न हारले, वएह हम अपन न। दीपावली छठि नहि मनायब। तऽ चल। केकरो चलते कथी कहीं लायल छियै? फटाका अहीं चलते ले ली हन। लू ना, चलू ना फोड़ै ला। चल। रुपैआ के कोनो हम मजार नहि करियै। आ जखनी जे कहै भैया हमरा 500 दिया, 1000 दिया, गुटखा खेबै, बीड़ी पीबै, सिगरेट पीबै, सबके दऽ दिए। ये बउआ, ये 1 लाख तऽ हम बटलियै। बाप रे बाप रे बाप रे बाप रे, देखै छी, देखै छी ही ई हमरा हारे के खुशी में देखी फटाका फोड़ रहल है दुश्मन सब। अहाँ ई बुझै है कि तऽ हार गेलै ना, हार तें दुआरे देखी गेलै, फटाका फोड़ रहल। देखै छी हम एतऽ पर घर में गम मना रहल छी आ देखी दुश्मन सब फटाका फोड़ रहल है। देखै छी एते मजाक उड़ा रहल है। आँय? रे बोनक पोता पोती के छै रे? रे अपना अंगना घर में फटाका छोड़ के हमरा घर में फोड़ै छै रे? हाँ? बताही त। है लगे सुनू ना। आहे सबके चिरबे है अहे सबके पड़ोसी। चिरबे है। हमरा ई बताइयो लगे त। है कि अहाँ के देखलक हन। ई हार गेलियै के मतलब कि हमर मजाक उड़ायत। हाँ। वो रोड रास्ता पर न बोनक पोता पोती हमरा अंगना में फटाका के फेकै छै केने से केने से। बाप रे, देखियौ देखियौ, देखै छी, देखै छी रे सार के बेटा सब, ओहो पोता पोती के नाती सब देखी त हमरा अंगना में फटाका के नी से बम फटाका फोड़ै है से न जाए। रे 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 रे, ओन्नी से देखी त, अहाँ के, देखी त। अहाँ के बगल वाला, देखी त, के के देखी त। कहत बगल वाला, अहाँ के बगल वाला। रे हार गेलै हाँ। मुखिया में तकर मजाक उड़ा रहल छै। हाँ, हाँ। दू गो वोट से हारलियै हन, फेर देखिए पंचवर्षी में हम जीतबे करबै। आयो मुखिया जी। सुनू ना, ओने से फेकै ओए हाँ अंगना से। हाँ हाँ, वे वे वे। के ओनी से फेकै है दुश्मन में? एक तऽ हरा देलक। देखी त, देखी त, देखी त, रे एना कहीं भगिया के जनमल रे, रे भगिया के जनमल के छै रे? एक तऽ वोट नहि देलक अरे ऊपर से। देखियौ देख- देखियौ, देख- देख त। लगे है आके घर के जरा देते। देखै छी, देखै छी। घरो जरा दे। आइ हम छोड़बै ने गाँव पता अब के। अहाँ रे के नीक नहि कहै हेतौ रे, रे बाजार गिरतौ एक एक। देखियौ देखियौ देखियौ। बाप रे। रे तू बाहर निकल, बाहर निकल। बुझै छी कि हार गेलै। देखी देखी देखी, देखियौ, के देखियौ। छा रे? ये के छा रे ओनी रे? रे के छा रे? भगिया, नीक नहि हेतौ, बाजार गिरतौ रे। बताही त ई हार गेलै मुखिया त ई चाहे है कि ओकर घर ओके जरा दे। अरे तोरा से एते दुश्मनी है मुखिया से रे? बाप रे बाप। लाज होइ है बेटखौकी के बेटा के, सैडाही के बेटा के, फटाका फोड़ै है हमरा अंगना में। आँय, हम हार गेलै मुखिया में तऽ की हमरा चिन्हत? आँय, चिन्हा के फटाका फोड़। देखता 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 देखता। देखा। रे ई हमरा घर में बुझाइ आगि रे लगे। तोरा मौका थोइ छौ रे? आँ? जले पर नमक छिड़क रहल है, जले पर। देखी त, देखी त, ई जले पर नमक छिड़क रहल है। ये रुक, हमरा तऽ ओना बुझाइ नहीं होतो, बुझली? हाँ। दुश्मन सब अपना पर लागल हो, ओना नहीं होते। बउआ तू जो तू प्रेम से बजेने त के फटाका फोड़ै है, कहे कि लड़ू देबा, चॉकलेट देबा, एगो बोतल दारू देबा, मुर्गा भात खिएबा। जा बजेने। आ देखा है, देखा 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 देखा। बाप रे बाप रे, जा त बजेने त। बौआ ई की करै छ? ओ हम फटाका फोड़ै ए छी। चल न, आइ दिवाली है, तोरा मिठाई खिएबा। तऽ उहे लए ने फटाका फोड़ै छियै। ओ देबा। आ चल न, चल न, चल न, कनि आबै छी। कहाँ हो? मिठाई बिस्कुट खा के। रुका, रुका, फटाका। अभी है ना, फेर बहुते मिठाइयो देबा तोरा। ए हाँ, चल न, चल न, मिठाई देबा, बिस्कुट देबा। आ एते फटाका फोड़िहा, बुझला? हमरा मजाक बनेने है, हाँ? सुनू ना। मजाक बनेने है। आइ बोंगक पोता अगर आबि जैतै तऽ नीक जकाँ टकरा ए, दे। हाँ। तोरा जनम खूब जनम लड्डू भरि देबा, करतै मिठाई। मजाक उड़ेनाइ। के दे दे लड्डू हो? हैया इएह छलै। इहे फटाका फोड़े है हमरा। हाँ हाँ, हमरा हारे के खुशी में तू चुटपुटिया पड़े छियै बीड़ी फटाका। तोरा तऽ हम आलू बम देबौ, फुलझड़ी देबौ, छुरछुरी देबौ की हमारो फोड़बा? हाँ हाँ, तू कते बेइज्जती हमर कऽ रहल छी बौआ रे। हम हारि गेलियै तऽ तू हम मजाक उड़ा रहल छी हमर न। बाप रे, ई सब मिठाई हो। ए, बाप रे, फटाका हो, बाप रे, मिठाई हो। हमर मुखिया हार गेल। आ ई की फटाका फटाका ई हम हारि गेल तऽ हमर मजाक मजाक फटाका फोड़े। ओ मिठाई ले लेबो। हाँ? फटाका फोड़े। हम हारि गेल। हाँ, फटाका। हमर मुखिया हार गेल, वोट नहि देलक आ ओहिके बाद हैं, वोट नहि देलक आ ओहिके बाद फटाका फोड़ै है। कते घर ई हार गेली तऽ हमर फटाका मुखिया के खुशी में दुखी छोड़ है। रहल है फटाका। हमर मुखिया दुखी है। जलबै ओकरा है जश्न हमरा। मनबै है, जश्न। चिरहोबै। आब जश्न मना दै वोट छियै। दै बेल में देलकै ओकरा हमर मुर्गा खेलक, सुनू ने। दारू पीलक। सुनू ने, बड़ नीक काम लेकिन कैलो। बंगक पोता के जहाँ पकड़ के लैला, हमरा तो पते नहीं जे हमरा घर के भेदिया लंका ढा। ई तो आब हमरा पता चलल कते बड़का राजनीतिक भेले हमरा साथे से। की कहलियौ, राजनीति में अपनो अपन नहीं होय है। My गे my, ये हम तो कहिया कि टोला पड़ोसा के गांव गलाम के बंहा बंही सब हमरा वोट नहीं देलक, रारी बैठखौ की सब। हमरा की पता ई रारी बैठखौ की हमरा घरे के सामने सब हमरा हरेलक एना क क क। किया ना तें दुआरे कहै छियौ जे ई सब पर तू केकरो से लेना देना नहीं कर, दोस्ती यारी नहीं कर। कोई अगना में टपतो तो मार के झाड़ू से भगो। ए आब जे एक चुरू पानि ला हमरा नल पर कोई आबि जाय त रारी छुच्छी सब पुतखौ का पुतखौ की सब बंधा बंगी सब तका तम सत बारना बारहन ओरिया के रखबै। आय बुझी त तोरे किरदाली से ना खाली होय हो, सबसे तू दोस्ती लगे ने छे आ देखै छी मुहो धेने हो गैनो मारे हो। ये ठीक है अहाँ कहै छियै ई धछिया जे छलै ओकर मेय मुझौसी बेटा के किया मारल रे? बात हमरा जाने रे हमरा बेटा के किया मारल? की बिगाड़ने रे? की करबै? शांति से, शांति से, हम हार गेले मुखिया चुनाव में त तोर बेटा फटाका उड़े त हमर मजाक उड़े त मजाक उड़ेल कौ मजाक उड़े त हमरा चिन्हा के फटाका फुटवा के ना आ उड़े के रे फटक्का कहै छै हैं धिया पुता कथी हमरा चिन्हे तो चिन्हते नहीं था हमरा कहलक की अरे एगो बात सुन ले, फेर मुंह पर तू हमरा कहने मान में हम सबसे बढ़िया छियै। आपस में लड़ाई करू। ए तोरा से कम हम छियै नहीं, तोरा से सुंदर घर वाली अछि के वोट नहीं देबै, वोट किया देबै? हम उ खड़ा भेलै, तू खड़ा भेलै, हम जीत गेलियौ। हां ए फेर हमरा घर वाली के आपस में कोई झगड़ा करे है। एकरा ही अहाँ सब की कहै छी आपस में लड़ै छी? अयो अहाँ सब की कहै छी आपस में? ए बलिया ले जाय। अरे बाप जे कोई के करिए हमरा तू चिन्हेबे फटाका फरवा तू हमरा चिन्हे के है गेली त हटू बउआ। नहीं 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 नहीं, झगड़ा नहीं करू। एक रुपया जब चुनाव में लगाइए देले त केसो में लगा देबे 10 रुपया। एना में तऽ जब मुर्गा मछली सब खेलिए अहाँ सब एना में खूना खराबी आपस में कऽ लेबै, दियाद ना भेल किन्तु भेल तऽ दिया दे हने दिया कोई घर के बेदी लंका डा है। बढ़िया खून भऽ के मर जाइने नीक, लेकिन ई दियाद के ताना नहीं सहना नीक। हम छोड़बै यौ, हम तऽ ओकरे घर अथी से हार लिए हन, एकरे अथी से। इलेक्शन में सब चाहे है कि एक दूसरा से लड़ा दू, दियाद में मारा दू, लेकिन अहाँ एना नहि बउआ, करू। आई रावण किया हारलै? हाँ। ओकर भाई विभीषण देखली ओकरा पक्ष में नहीं छलै, तै दुआरे रावण हारि गेलै। आ राम किया जितलै? दुआरे कि लक्ष्मण ओकरा साथ में छलै। ती त घरे से ही हमर दुश्मन लागल है त केना नहीं हारतै? इहे हरेलक पुतखौ का हमरा, इहे हरेलकै इहे हँ। पुतखौ की सब हरेलक। अच्छा ये अच्छा, हरलकै बैसू हँ। बैसू, आराम से बात करो। जहाँ जाए कोर्ट जाए, कोर्ट जाए, थाना जाए, पुलिस जाए। बैसू यहाँ बैसू, सुनू ना आराम से बात होते। बउआ, अहाँके कोनो काम छलै हिनका से? हाँ हाँ, सुनू बोले ना, नहीं रहा। साँझ में आयब। ठीक ठीक, जाओ अभी। जाओ अभी अपने चिंता मूड फिक्र खराब पे हो जाओ। गेल हमर। ए लेकिन आपस में झगड़ा नहीं करो। नहीं करबै, नहीं करबै, नहीं जाओ। करब केकरो से। सुनू की ई बंहा बंही धछिया धछबा जे य टुनकी वाला टुनकी वाली सब करेज पर त मुंह दररबे करैया हरा क, बुझलियै? ई हमरा बुझा एकरा कोई चिढ़ा रहल है, एकरा कोई सिखा रहल है, पढ़ा रहल है। और? नहीं तो देखी त केस फौजदारी के ने बात ले चल गेलै थाना पर केस करे ले। ये केस फौजदारी गेलै करे ले ना त आब ओकर उपाय हम करै छियै ना। ओहि मर्दवा के त एहन लपट्टा में हम लपटाबै जे जे ओकरा सातो जना में नहि छुटकारा मिलतै। केना लपटेबही? आँय, अहाँ पुराना मुखिया छियै ने यौ? हाँ। आँय, कहबै हमरा घर ढुकि गेल दारू पी कऽ ओकर मुँह महकै छलै से नहि देखलियै? हाँ चल। की आबऽ दियौ ने थाना के, उनटे थाना में हथकड़ी लगेबै ओकरा। आ सुनू ने, जल्दी चलू, हमरा बहु पोता के जे बाजार लो उल्टे चोट करे जामे लागि गेल। चल मोह लगा दै छियौ।